सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। जेना हमरा सबके संकल्प यात्रा रहैए, स्कूल कॉलेज प्लस अहाँके प्रशासन प्लस हेल्थ डिपार्टमेंट, ई तीनूसँ हटि कऽ एखन हमसब जे छै से भोजनालयके तरफ आबि गेल छी। तऽ हमरा सामने जेना वैष्णवी होटल आओर राजू होटल वगैरहके चलि रहल यऽ, तऽ एनाहिए हमरा सबके एगो एपिसोडमे शामिल भए रहल छै सोनू साह। इहो अहाँके होटल आओर प्लस जे हिनकर जे काज छै हलवाइ एंड कैटरिंगके काज छै। अकर हिनकर एड्रेस भऽ गेल अहाँके महाराजगंज वार्ड नंबर 27 मधुबनी। मोबाइल नंबर छनि 7445960275, 6206767035। तऽ कोनो भी तरहके अहाँके काज हुए अपन मधुबनीमे, शादी विवाह मूड़न उपनयनमे, तऽ हिनकासँ सम्पर्क करू। बहुत बढ़िआँ छै, जे मार्केटके रेट रहत अहाँके ओहिसँ बढ़िआँ चीप एंड रेट भेटत आओर क्वालिटीके सङ्गे भेटत, ईमानदारीके सङ्गे भेटत। फेरसँ हिनकर नंबर कहि दै छी एक बेर, 7545960275। सब गोटाके प्रणाम करै छी, धन्यवाद। हमर नाम भऽ गेल मनीष झा, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। Manish Kumar Mani Facebook page, Anjali Jha Facebook page and son of Mithila. तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद। आओर हिनकासँ जनै छी आखिर जे छै से कहियासँ अहाँ ई काज करै छियै? लगभग हम 10 साल से ठेकेदार। 10 सालसँ एहि लाइनमे छियै। तऽ की नाम भऽ गेलै? आओर हिनकासँ जनै छी आखिर जे छै से कहियासँ अहाँ ई काज करै छियै? खाना आपका शॉर्ट इंडियन, इंडियन 10 सालसँ एहि लाइनमे छियै। की नाम भऽ गेलै अहाँके? हमर नाम है सोनू शाह। रेट है की आपका सब बनबै छियै? फंक्शन खाना आपका short Indian, Indian south Indian जो भी खाना चाहिए आप सब, बाकी सब उपलब्ध मिलेगा। पंडाल मिलेगा, लाइट रेट है आपका शादी विवाह फंक्शन देखते हुए टोटल चीज अपने हिसाब से हम लोग रेट लगाते हैं। बाकी सब उपलब्ध मिलेगा, पंडाल मिलेगा, लाइट मिलेगा, साउंड मिलेगा, हलवाई मिलेगा। धन्यवाद अहूँके। तऽ ई सोनू शाह छलथि, कहबे केलथि अपन वक्तव्यमे जे छै से लाइट साउंड प्लस मिठाइके कोनो भी कारोबार हुए अहाँ सबके, तऽ अहाँसँ हिनका सम्पर्क कए सकैत छी। धन्यवाद। सोनू शाह छलथि, कहबे केलथि अपन